विद्यापति मैथिली साहित्य के महाकवि अछि। आधुनिक मैथिली साहित्य के लेखन तथा विस्तार में हुनक बहुत योगदान रहल अछि। महाकवि विद्यापति के जन्म गणपति ठाकुर आ गंगा देवी के पुत्रक रूप में 14वीं शताब्दी में भेल बताओल जाइ छै। हुनक जन्म भारतक सीतामढ़ी जिला के बिस्फी गाम में भेल छल। विद्यापति के कोकिल कवि के नाव से सेहो चिन्हल जाइ छै। विद्यापति संपूर्ण जीवन साहित्य के अर्पित केने छलथि। विद्यापति के लेखन विषय आ भाषा क्षेत्र विशाल छल। ओ संस्कृत, मैथिली आ अवहट्ठ में लिखै छलथि। मैथिली में ओ शक्ति आराधना, नचारी, कृष्ण लीला, प्रणय सहितक विषय में 1000 से बेसी गीत रचना केने छथि। तहिना अवहट्ठ में दूटा खंड काव्य कृतिलता आ कृति पताका तथा संस्कृत प्राकृत मैथिली में गोरक्ष विजय आ संस्कृत प्राकृत में मणि मंजरी नाटक लिखने छलथि। कृतिलता के विद्यापति के पहिल रचना मानल जाइ छै। वैविध्य देखियौ जे एक दिस जे छै से अवहट्ठ में लिखल रचना कीर्तिभूषण कीर्तिलता सनके रचना, ओ कीर्ति पताका सनके रचना, ई एकटा छै वैविध्य। देखियौ ओ जे छै दुर्गा भक्ति तरंगिणी लिखै छै, ओ जे छै से भू परिक्रमा लिखै छै, ज्योग्राफीके किताब छै, ओ जे छै दान वाक्यावली सनके ग्रंथ, धार्मिक ग्रंथ लिखै छै। माने ओहि विषयके विविधता जे हमसब देखै छी आ ओहिके माध्यमसँ जे ओ सन्देश देबऽ पड़ै छै, ओ सन्देशके हमसब से देखियै तऽ विस्मित भऽ जायत। ओ बड़ा बढ़िआँ कहै छथिन जे तिहुवन कितई कहानी, जे मने तिहुवन, ई त्रिभुवन जे छै से रूपी खेत छै, एहिमे जे छै तिनकित्य वल्ली पसरै, ओही जातिके से कीर्ति रहै छै जे अक्षर खम्भारम जो अक्षर बंधन दे, जे अपन जातीय गर्वके बढ़बैके लेल, कीर्तिके बढ़बैके लेल अक्षरेके खम्भा दैए आ अक्षरेके मचान बना दैए। माने एतेक बेसी चिंतन मनन जाहि जातिके परम्परा छै, जकर ग्रंथ छै, महाग्रंथ सब लिखल छै, ओ ओही जातिके कीर्ति पसरै छै। विद्यापति सरस, विनोदी आ चतुर छलथि। अपन सम्मोहक आ उदात्त व्यक्तित्व के कारण राजा शिव सिंह हुनका राज पंडित बनौने छलथि। विद्यापति से श्रृंगार रसक गीत रचना एहि अवधि में भेल छल। मैथिली भाषा आ साहित्य में विद्यापति केने योगदानक नेपाल आ भारत दुनू देश सम्मान करैत अपन अपन देशक हुलाक टिकट में तस्वीर समेत अंकित केने अछि। हुनक संपूर्ण गीत के दूटा धार में विभाजित कयल जा सकैए, श्रृंगार आ भक्ति। पहिल धार में राधा कृष्णक आराधना में रहल गीत पड़ै छै, तहिना दोसर धार में महादेव, देवी आ गंगा के स्तुति रहल अछि। महादेवक प्रति समर्पित रचना नचारी के नाम से सेहो विख्यात अछि। शक्ति के स्तुति गोसाउनी गीत मिथिला के पाबनि आ कोनो शुभ कार्य अवसर में अनिवार्य रूप से गाओल जाइ छै। जय जय भैरवी असुर भयाउनि, पशुपति भामिनी माया, सहज सुमति वर दियो हे गोसाउनि, अनुगति गति तुअ पाया। जय जय भैरवी असुर भयाउनि। विद्यापति निर्वासन काल में प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम से दक्षिण राज बनौली में रहल छलथि। एक लोक कथा अनुसार ओ भगवान शिवक भक्त छलथि। हुनक भक्ति भाव देख कऽ भगवान शिव विद्यापति के घर में उगना नामक नौकर के रूप में वास कयने जनविश्वास अछि। विद्यापति के जन्म मिति के विषय में विद्वान सभक अलग अलग मत रहलो पर मृत्यु के विषय में स्वयं अपन गीत से ओ प्रश्न केने छलथि। कहल जाइ छै जीवनक अंतकाल अयला बाद हुनका आभास भऽ गेल छल। ओ धर्मपत्नी आ बेटी के एहि बातक जानकारी दैत गंगा लाभक लेल प्रस्थान केने छलथि। कहल जाइ छै जे हुनक भक्तिपूर्ण वंदना बाद गंगा के धार विद्यापति समक्ष घुरि गेल आ गंगा लाभ करैत ओ देह त्याग केने छलथि। विद्यापति अपन बेटी के संबोधन करैत गंगा नदी के तट पर एकटा और महत्वपूर्ण गीत रचना केने छलथि। ई गीत में ओ कहने छलथि कि विद्यापति के आयु अवसान कार्तिक धवल त्रयोदशी जान, एहि आधार में हुनक स्मृति दिवस कार्तिक धवल त्रयोदशी के दिन मनाओल जाइ छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।